नमस्कार, जय श्री राम, हर हर महादेव। आइ दिनांक 3 जनवरी 2025 और आइ हमरा लेल कनि नीक दिन अछि। आइ हमर पत्नी, हमर अर्धांगिनी, हमर प्रिय, हमर पत्नी जीके आइ जन्म दिवस छियनि। अजुके दिन आइ धरती पर प्रकट भेल छलथि। प्रकट भेल छलथि कि डाउनलोड कयल गेल छलनि आ कि जन्म लेलथि। खैर, हमरा सबके तऽ भाषामे जन्मदिन मनायल जाइ छै, जे से हर हर महादेव। भगवतीके हम कामना करै छी, हिनका खूब आशीर्वाद दै जेबनि सभगोटा आओर सभगोटा अपना दिससँ हिनका हैप्पी बर्थडे सेहो कहि देबनि। जन्मदिनमे खूब खुश रहू। आ ओहिसँ बेसी चीज प्रसन्नता तखन होइ छै जखन बाल बच्चा छोट रहए, ओ किछु कलाकृति, किछु अपन दिससँ अगर ओ प्रस्तुत कऽ दिअ तऽ से एकटा अलगे फील होइ छै। सभगोटाके होइतो हैत, इनफैक्ट अहाँ सबके। आ वएह हमर जेटकी बेटी श्रेया या अनामिका झा ऑफिशियल नेम, तऽ ई अपन माता रामके लेल, पता नहि छलै हमरा सबके, हमर गपशप करै छलहुँ, बैसल छलहुँ, चाय पियै छलहुँ, देखलियनि अचानक से मायके आबि कऽ देलखिन, मामा सरप्राइज। क्या है सरप्राइज? देखाउ हमरा। तऽ ई देखेलखिन, ई ई बना के नेने एली बच्चा, जाहिमे ई सभटा चीजके प्रदर्शित केने छथिन। एहिमे केक सेहो बना कऽ देलखिन। हमरा सब बाप जनममे कहियो केक खेलहुँ बुझितो नहि छलियै। आ ई बैलून तैलून सजा कऽ पूरा एकदम अनार तनार, ई सब फटक्का तटक्का सेहो लगा देने छै। आ एहिमे तऽ बर्थडे गर्ल, माय गर्ल भऽ गेलो गै छौड़ी। हिनकर माय एखन तऽ गर्ले छथिन कहू, हमसब बूढ़ भऽ गेलहुँ, केश पाकल। तऽ चलू, तऽ किछु अपने हैप्पी बर्थडे के उद्देश्य से किछु कहबै तऽ अपने एम्हर आबि कऽ कहि दियौ, कनि एम्हर किछु कहि दियौ अहाँ। सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद कहि देलथि सब गोटाके। बुझियौ, एते पैघ गप कहि देलथि। आब तऽ हमरा आब की कहू, सब गोटाके ओकर से 5टा रुपैआ दऽ देब, सब गोटाके चॉकलेटो बँटबाके छै। 10टा की रुपैआ दऽ देब। 10टा रुपैआ भेटतै, लिअ, जय महादेव। की सब गोटाके कहै छी कि धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। चलू, फेर भेंट होइ छै अपना सबके अगला वीडियोमे। एहिना छोट छोट छिन वीडियो दैत रहै छी हमसब अपन परिवारेसँ जुड़ल। एम्हर ओम्हरका वीडियो सब बेसी चलै छै तऽ ओ सब पसन्द नहि अछि। नीक रहू, बेजा रहू, सबगोटा प्रसन्न रहू, खुश रहू, स्वस्थ रहू। जय महादेव।